पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौ। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरा लोकनि आजुक दिन प्रथम सामुएलक पोथी में छी, तकर दोसर अध्याय के अध्ययन करब। एहि अध्याय में जे मुख्य बात अछि तकरा दिस विशेष रूपे हमरा लोकनि ध्यान लऽ जायब। हन्नाक अभिवादनक प्रार्थना भविष्यवाणीक जकाँ छल। ओ मसीहके आनयके बाट सोझ कऽ रहल छली, सेहो एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ। किएक तऽ एहिठाम अहाँ देखैत छी कि जतेक लोक ओहिठाम छलाह, अर्थात मन्दिर पर, परमेश्वरक मन्दिर पर, ओ सभ केओ हन्नाक एहि तरहक अभिवादनक प्रार्थनासँ बड्ड खुश भेलाह। विशेष रूपेँ एली एहि बातसँ बड्ड प्रसन्न भेलथि जे हन्ना प्रभुके धन्यवाद देबाक लेल आ एतबे नहि जे मन्नत ओ प्रभुसँ मानने छली तकरा पूरा करबाक लेल अपन बेटाक समर्पणक लेल मन्दिर पर आयल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ प्रभुके कैदमे छथि हुनकासँ पैघ आ हुनकासँ नीक आर दोसर केओ नहि भऽ सकैत छथि, सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। तहन जे सेवा कऽ रहल छथि, जिनका हृदयमे सेवाक भाव छनि आ जे केओ परमेश्वरक सेवा करबाक इच्छा राखैत छथि, हुनको लेल एहि अध्याय बड रुचिकर अछि आ बड सीखऽ वला सेहो अछि। तेँ प्रभुक आब अपन एकटा महान आ विश्वास योग्य सेवकक आवश्यकता रहनि आ तकरा बाद सामुएलक आगमन होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एली वृद्ध भऽ गेल छलाह आ परमेश्वरके सेहो एकटा महान आ विश्वास योग्य सेवकक आवश्यकता रहनि। तहन प्रभुके सामुएलक रूपमे एकटा महान सेवक मिल गेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे हन्नाक भविष्यवाणी जे ओ कयने छलीह, अर्थात भविष्यवाणीक जकाँ जे ओ प्रार्थना कयने छलीह, से पूर्ण होइत अछि। पवित्र पोथी बाइबिलक ई महान प्रार्थना में सँ एक प्रार्थना अछि। आ हन्ना प्रार्थना कैली आ बाजली, हमर हृदय प्रभु में आनंदित अछि, हमर सिंह प्रभु ऊँच कऽ देने छथि, हमर माथाके हमर शत्रुक सन्मुख में ऊँच कयल गेल अछि, हम अपन उद्धार में बड आनंदित छी। एहि बातक अहाँ एक पद में देख सकलहुँ हेँ। एहिठाम हन्ना प्रभुक धन्यवाद करैत अछि। तकरा बाद प्रभुक धन्यवाद कऽ कऽ ओ कहैत अछि कि प्रभु हमर प्रार्थनाके सुनलथि आ हमर जे मूड़ी नीचाँ भेल छल तकरा प्रभु ऊँच कऽ देलाह। अर्थात हमर हृदयमे जतेक पीड़ा छल ओहि सभटाके प्रभु हरि लेलखिन। हम वएह प्रभुके धन्यवाद दैत छियनि, किएक तऽ इएह प्रभु मनुख जातिक दुःखक दूर कऽ सकैत छथि। हमर मित्र, हमर भाय बहिन, अहूँ एहि बातक ऊपर विश्वास करू कि प्रभुके छोड़ि कऽ आ दोसर केओ अहाँक एहि तरहक बात नहि सुनि सकैत छथि। तहन मनुख जातिक सन्मुख जतेक बात अहाँक लगमे अछि ओहि सभटा बातक तऽ नहि, मुदा अहाँ परमेश्वरसँ जँ ओहि सभटा बातक राखैत छी तऽ अहाँक जिनगीमे भऽ सकैछ कि पूर्ण भऽ जायत, किएक तऽ अहाँक विश्वास अहाँक समृद्धिक दिस लऽ जायत। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। सिंह शब्द जे एहिठाम आयल अछि, सिंह एहिठाम समृद्धि आर परमेश्वरक मजगूतीके देखाबयवला शब्द अछि, तेँ एहि शब्दक हमहूँ नहि काटलियै, तकरा राखि देलियै। यैह इशारा करैत अछि, मुदा हन्नाक मजगूती आ हुनक शक्ति प्रभु छथि। हुनक उद्धार परमेश्वर छथि, किएक तऽ हुनका द्वारि पर जहन उद्धार आबि गेलैक तऽ एहि बातक विश्वास हुनका भेलनि कि प्रभु हमरा जे हमर कोख बन्द छल तकरा खोलि देने छथिन। हम प्रभुक धन्यवाद दैत छियनि। हमरा सब एहिठाम बजायल गेल लोक छी। सच-सच जँ एहि दिस अहाँ देखैत छी तऽ अहाँ बुझबैक कि परमेश्वर कतेक मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि। यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 24 पदमे एहि बातक ऊपर बड नीकसँ बखान कयल गेल अछि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। जँ अहाँके स्मरण अछि तऽ बड़ बढ़िआँ, आ नहि तऽ अहाँ एक बेर आर देखियौ यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 5 अध्याय आ तकर 24 पदके। आ दोसर प्रभु सेहो हमरा सभक बचाबैत छथि, जेना पुरनिया धर्मशास्त्री सब कहैत छलखिन। हमर पापक संघर्ष कोना कहैत जँ हमरा सब अपन पापक लेल प्रभुक लग जायब आ तकरा मान लेब आ तकरा छोड़ि देब। इहो बातक एहि पोथीमे विशेष रूपमे बतायल गेल छैक। योना कहैत छथि कि उद्धार तऽ परमेश्वरक अछि। एहि बातक अहाँ योनाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 पदमे देख सकैत छी। योना कहैत छथि कि उद्धार तऽ परमेश्वरक अछि, तैं एहि कारणे मनुख जाति केकरो उद्धार नहि कऽ सकैत छथि आ नहि हुनका लेल कोनो द्वार सेहो खोलि सकैत छथि। द्वार खोलैवला परमेश्वर छथि, मुदा प्रभु यीशु मसीहक आगमनक बाद मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खुजि गेलैक। मुदा उद्धारक महान कथा सेहो एहि पोथीमे समायल हमरा लोकनि देखैत छी। अर्थात प्रभुक कृपा कईठाम स्पष्ट रूपे एना कहियो संभावी रूपे होइत हमरा लोकनि देखैत छी। यह छल हमरा सभक अंदर एहन बात जाहि बातक प्रभु हुनका सभक सन्मुखमे राखि देलखिन, अर्थात हन्ना आ हुनक परिवारक सन्मुखमे राखि देलनि। उद्धारक बाट खोलि कऽ जहन प्रभु यीशु मसीह संसारसँ विदा भेलाह तहन पवित्र आत्माके एहिठाम राखि देलखिन जाहिसँ ओ हमरा सभक सहायता करिक। मुदा एहि सबटा बातक दर्शन आ एहि सबटा बातक भविष्यवाणी हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, किएक तऽ हन्नाके कारणे ई बात सम्भव एहि संसारमे भेलैक। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि हुनक पुत्र जे शामिल भेलाह ओ बहुत दिन धरि सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक ऊपर राज करलखिन प्रभुक दासक रूपमे। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहि पोथीक अध्ययनमे सीखब आगू जहन हमरा लोकनि बढ़ब। अखन एहि द्वारा कनेक बोललहुँ हेँ या बतेलहुँ हेँ जाहिसँ अहाँ बुझियौ कि एहि अध्यायमे, अर्थात एहि अध्यायके छोड़ि कऽ जहन हमरा लोकनि दोसर अध्यायमे जायब तहन एहि बातक विषयमे सीखब। प्रभुके तुल्य आर केओ पवित्र नहि अछि, हुनका समान आर केओ पवित्र नहि भऽ सकैत छथि, प्रभुक समान आओर केओ चट्टान नहि भऽ सकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पदमे देखैत छी। एहिठाम हन्ना खूब नीकसँ अपन हृदय खोलि कऽ बता रहल छथि कि परमेश्वरक समान केओ आर दोसर गोटे पवित्र नहि भऽ सकैत छथि आ नहि प्रभुक समान आर केओ चट्टान भऽ सकैत छथि, किएक तऽ परमेश्वर चट्टान छथि आ हुनक चट्टान बड्ड महान छनि। अर्थात जतेक बात हमरा लोकनि प्रभुक लग राखब वएह हमरा सभक लेल नीक होइत। पुरना नेमक पोथीमे परमेश्वरक इच्छा उपमा चट्टानक रूपमे देवल जाइत अछि आ नवा नेमक पोथीमे प्रभु यीशु मसीहके कोनाक पाथर बतायल गेल अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि एहि पोथीमे इसराइली राष्ट्रके ओहि भेदक विषयमे बतायल गेल अछि जाहि भेदक जानबाक आवश्यकता मनुख जातिके रहनि, खाली इसराइलीएके नहि मुदा सम्पूर्ण मनुख जातिके रहनि। एक बेर आर हम अहाँके बाजि दै छी, इजरायली शब्दसँ कोनो विशेष राष्ट्रक लोकक दिस इशारा नहि होइत अछि, किएक तऽ इसराइली वएह छथि जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे मानैत छथि, वएह सब केओ इसराइली छथि, मुदा ओ कतहु रहैत छथि एहिसँ कोनो फर्क नहि पड़ैत अछि। ओ अपन बातक बड आरामसँ कहैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक हुंकार, हुनक पुकार प्रभुक लेल कतेक नीक छनि। पहिल सामुएलक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 3 पदमे एना बतायल गेल छैक, फूलि कऽ अहंकारक कथा नहि करब। कनि ध्यान दियौक, फूलि कऽ अहंकारक कथा नहि करब आ घमंडक कथा अहाँक मुखसँ नहि निकसैक, किएक तऽ प्रभु ज्ञानी परमेश्वर छथि आर काज आ कलेश दोनो हुनका लग छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ घमंडी छथि आ जे केओ घमंड राखैत छथि परमेश्वर हुनक न्याय करथिन, आ जे केओ खूब शान्तिसँ रहैत छथि, धर्मक कथा करैत छथि, अर्थात नीक कथा करैत छथि, परमेश्वर हुनको दिस ध्यान राखथिन, किएक तऽ प्रभु ज्ञानी परमेश्वर छथि आर काजक कलेशवाला छथि। अर्थात एहिठाम जे काज अहाँ जेना कयने छियै वही तरह अहाँके ओहि काजक लेल परमेश्वर अहाँके खोजताह। हमर भाइ बहिन, जहन हमरा सब प्रार्थनामे आबैत छी तहन हमरा सब बड्ड होशियार रहीक, किएक तऽ जे आवश्यकता अछि तकरे ऊपर अहाँ ध्यान दियौक आ कोनो एम्हर ओम्हर बातक दिस ध्यान न लऽ जइयौक। किएक तऽ जँ अहाँ अपन दिस ध्यान लऽ जा रहल छी एम्हर ओम्हर दिस, तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वरक दिस अहाँ नहि छी। हमर भाय बहिन, हमरा सब कोनो दिस जा रहल छी कोनो बात नहि, मुदा जँ प्रभु ओतऽ छथि तऽ अहाँ धन्य मनुख छी वा हमरा सब केओ धन्य मनुख छी। एहि बातक एहि तरह सामुएल एहिठाम बता रहल छथि। सामुएलक पोथीक माध्यमसँ हमरा लोकनि आर एकटा बातक देखैत छी कि महाज्ञानी प्रभु छथि, परमेश्वर न्यायी छथि, परमेश्वर कलेश दिअबला आ कलेशक हरबला सेहो वएह छथि। एहि बातक सेहो एहि तरह एहिठाम अभिव्यक्त कयल गेल छैक। हमरा सभक अपन कमजोरी खोजबाक आवश्यकता अछि। हमरा सभक प्रार्थना हुनक इच्छाक अनुसार आ हुनक कृपाक अनुसार करबाक अछि। जे प्रार्थनाक आवश्यकता हमरा सभक अछि वएह प्रार्थना हमरा सभक करबाक सेहो जरूरत अछि। जेना हन्ना अपन प्रार्थनाके ओहि रीतिसँ राखलीह जाहि रीतिसँ हुनका रखबाक आवश्यकता रहनि। मुदा जेना हन्ना अपन प्रार्थनामे कायम रहली, ओ अपन बातसँ एम्हर ओम्हर नहि फिरली, अर्थात जे मन्नत ओ प्रभुसँ मांगने छली तकरा ओ पूरा करैत अछि। हमर भाय बहिन, यैह बात आजुक दिन हमरो सभक करबाक अछि। जे बात परमेश्वर बाजने छथि आ जाहि बातक प्रति परमेश्वर हमरा सब गोटेके सावधान कयने छथि तकरा अहाँ हमरासँ ओही रीतिसँ बुझि सकलहुँ हेँ। आजुक सन्दर्भमे पिता परमेश्वर एहि बातक बड़ नीक रीतिसँ अहाँके बता रहल छथि। हमर पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, किएक तऽ ओ सम्पूर्ण जातिके सृष्टिकर्ता थिकाह। एक गोटे कहलनि कि यौ, अहाँके की गरज पड़ल अछि जे एहि तरहक बात अहाँ कहैत छी? हमर भाय बहिन, पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि जे केओ अपन भायके लेल, अपन बन्धुके लेल, अपन गामक लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल प्रार्थना नहि करैत छथि, ओ परमेश्वरक लोक नहि कहौताह। हमर भाय बहिन, जहन हमरा सब एहि बातक ऊपर ध्यान दैत छी कि हमरा सब प्रभुक लोक थिकहुँ हेँ आ अपन लोकक लेल प्रार्थना नहि करैत छी, तऽ ई बात नीक नहि अछि। तैँ हम अहाँक लेल प्रार्थना करैत छी। अहाँ कहैत छी जे अहूँ प्रभुसँ प्रार्थना करू। प्रभु मारैत और जियाबैत छथि और वएह अधलोकमे उतारैत छथि आ वएह एहिमे सँ निकालैत छथि। प्रभु निर्धन करैत छथि आर प्रभुए धनिक सेहो बनाबैत छथि आ प्रभुए नीचाँ करैत छथि आ प्रभुए उठाबैत छथि। एहि बातक अहाँ पहिल सामुएलक पोथी तकर दोसर अध्याय तकर चारिम पदसँ लऽ कऽ छठम पदमे देख सकैत छी। जेनाकि हन्नाके प्रभु नीचा कऽ देने छलाह आ हन्नाक प्रभु ऊँच कऽ देलनि। जेनाकि हन्ना बहुत दुखी छली, मुदा हुनक प्रार्थना सुनलाक बाद हन्ना खूब प्रसन्न भऽ गेली। एहि तरह हमरा लोकनि देख सकैत छी कि जे बात हन्नाक जिनगीमे भेल रहनि वएह बात प्रभु अहूँक जिनगीमे कऽ सकैत छथि। एहिठाम अहाँ देख सकैत छी कि पृथ्वीक सम्पूर्ण खम्भा, जतेक खम्भा एहि पृथ्वीमे अछि, अर्थात जतेक बातक ऊपर एहि पृथ्वी टिकल अछि, ओहि सभटा बातक ऊपर प्रभुक अधिकार छनि। एहिमे सन्देह नहि थिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इएह बात दाऊदक संगे होइत छनि। मुदा एहि ठामसँ हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर इसराइली राष्ट्रक ओहि बातक बता रहल छथि कि अहाँके उठाबैवला, अहाँके गिराबैवला, अहाँके निर्धन करऽवला, अहाँके धनिक बनाबऽवला सब किछु पिता परमेश्वर छथि। एहि बातक ज्ञान जँ अहाँके भऽ गेल अछि तऽ हम कहब अहाँसँ आर केओ दोसर गोटे बुधियार लोक नहि छथि। तहन एलकाना रामाक दिस चलि गेलाह आर ओ नेन्हा एली याचकक सन्मुख सेवा करऽ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी 11 पदमे। अर्थात सामुएलक ओहिठाम छोड़ि कऽ हुनक पिता चलि गेलखिन, अहाँ एलीक सेवा करू, किएक तऽ एहि बातक लेल हुनक माय परमेश्वरक सन्मुखमे सामुएलके समर्पण कयने छलीह। एहि तरह हमरा लोकनि 11 पदमे देखैत छी। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे महायाचक ओहि कालक छलाह एली, हुनक पूत सभक विषयमे एहिठाम कनिक बतायल गेल छै, तकरा अहाँ 12 पदमे देख सकैत छी। आब एलीक पूत भ्रष्ट भऽ गेल छल, ओ प्रभुके नहि चिन्हैत छलथि। मुदा एना हमरा लोकनि जानैत छी कि हुनक पूत सब परमेश्वरक सेवक छलाह, मुदा सेवक रहलाक बादो हुनका ओ सब नहि चिन्हैत रहथिन। ई कतेक दुःखक कथा थिक। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझलहुँ हेँ कि नहि? किएक तऽ सामुएल एहि बातक बुझि कऽ आगाँ बढ़ैत छथि। एलीक पूतक व्यवहार शैतानक पूतक जकाँ भऽ गेल रहनि। सेहो अहाँ सोझ गपमे बाजि सकैत छी। किएक तऽ एलीके एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि कि हुनक पूत भ्रष्ट भऽ गेल छथि, अर्थात जे काज प्रभु करबाक चाही से नहि करैत छथि। मुदा मानवीय कमजोरीके सेहो हमरा लोकनि एलीके अन्दरमे देखैत छी कि छनि। हुनक पूत एतेक पैघ गलती करलाक बादो ओ अपन पुतक तुरन्त नहि बुझाबैत छथि, जे एक माता पिताके कर्तव्य होइत छनि। आउ एहि पोथीके दोसर अध्यायके 12 पदक हमरा लोकनि एक बेर आर देखब आ तकर मूल्यांकन आ विश्लेषण करब। आब एलीक पूत भ्रष्ट भऽ गेल छलाह आ ओ प्रभुके नहि चिन्हलथि। एलीक पूतक व्यवहार एहिठाम शैतानक पूतक जकाँ लागैत अछि। ई बजैमे हमरा एको रत्ती कोनो तरहक शरम नहि लागैत अछि, किएक तऽ एलीक पूत भेलाक बादो हुनक पूत सब शैतानक पूतक जकाँ व्यवहार करैत छलखिन। एहि तरहक बात सेहो पवित्र पोथीके एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि। अर्थात एहिमे हमरा सब देखैत छी कि हुनका अन्दर मानवीय कमजोरी सेहो उभरि कऽ आबि गेल रहनि। ई छोट नेन्हा सामुएल बड खराब स्थानमे आबि गेल छलाह। कनिक ध्यान दियौक, ई छोट नेन्हा सामुएल बड खराब स्थान पर आबि गेल छलाह। मुदा हुनक माय हुनका लेल लगातार प्रार्थना करैत छली। अहाँ एहि बातक बुझलहुँ कि? मानि लियौ अहाँ कतहु पड़ल छी, कोनो स्थान पर रहैत छी, केतबो खराब स्थान पर अहाँ सेवा कऽ रहल छी, मुदा अहाँके लेल बहुत केओ प्रार्थना कऽ रहल छथि। विशेष रूपे मानि लियौ अहाँके माता पिता अहाँ कतहु काज कऽ रहल छी, अहाँके लेल प्रार्थना करैत रहैत छथि, अहाँके नेकीके लेल प्रभुसँ आराधना करैत रहैत अछि। एहिसँ बढ़ि कऽ आ दोसर की बात भऽ सकैछ? इएह बात सामुएलक माय सेहो करैत छली। सामुएलक माय हुनका लेल प्रार्थना करैत छली, निरन्तर आ लगातार। हमर भाय बहिन, एहिठाम विशेष रूपेँ एहि अध्यायमे, एक आ दोसर अध्यायमे प्रार्थनाके महत्वक ऊपर जोर देवल गेल छैक। जँ केओ प्रार्थनाक ऊपर अतेक महत्व नहि दैत छथि, तेकर मतलब इएह भेलनि कि मसीह जिनगीमे ओ बड्ड कमजोर मनुख छथि। आ जतेक बातक भविष्यवाणी एहिठाम कयल गेल छलैक, ओहिमे ओहि सभटा बातक एहिठाम देखैत छी जे पुनरात्वादक बाद ओहिठाम होइत अछि। मुदा अहाँ बुझि सकलहुँ हँ कि तकर इशारा ओहिठाम कयल गेल छैक। प्रभु बड्ड महान छथि आ अपन महानताक बात अपन माध्यमसँ ओहिठाम राखि रहल छथिन। आजुक सन्दर्भमे एकटा बात हमरा सभक बुझबाक अछि। प्रभु अहाँके जतऽ लऽ जेता अहाँ ओतऽ चलि जाउ, मुदा प्रार्थना करैत रहू। किएक तऽ सामुएलक लेल हुनक माता पिता प्रार्थना करैत अछि आ ओ कहैत अछि कि किएक तऽ हम एहि दुआरे प्रभुके अपन पुतके दऽ देने छी कि ओ अहाँके सेवा करैत, मुदा हुनक स्थितिके प्रभु राखथिन, अर्थात हुनक रक्षा रखवाली परमेश्वर करथिन, सेहो एहिठाम भविष्यवाणीक भाषामे बाजल जा रहल अछि। हमर भाय बहिन, यैह बात आजुओक सन्दर्भमे बड्ड जरूरी थिक कि हमरा लोकनि प्रभुक ओहि बातक बुझैत छी कि नहि। आब अहाँ स्वयंके विश्वासक योग बुझैत छी? की अहाँ परमेश्वरक स्थापित राजक दिस ताकैत छी? की अहाँ परमेश्वरके अपन जिनगीमे स्वीकार कऽ नेने छी? बहुत तरहक प्रश्न एहिठाम उठि कऽ आबैत अछि। मुदा हन्नाक जिनगीमे ओहि सभटा प्रश्नक उत्तर रहनि। हन्ना बुझि गेल छली कि जे किछु हमरा भेटल अछि आ जतऽ हम ठाढ़ छी आ जाहि अवस्थामे अखन हम लोकक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ परमेश्वरक दिस देखैत छी, ओहि सभटा अवस्थाक लेल हमर प्रभु, हमर उद्धारकर्ता जिम्मेवार छथि। अर्थात ई सुख जे हमरा जिनगीमे आयल, ई परमेश्वरक दिससँ आयल अछि। परमेश्वरक इच्छाक अनुसार वएह सभटा काज एहिठाम करऽवला छलाह। मुदा जतेक बात परमेश्वरक जिनगीमे भेलनि, ओहि सभटा बातक अहाँ एहिठाम खूब नीकसँ देख सकैत छी। तहन पिता परमेश्वरक ओ काज जे प्रभुक दिससँ एहिठाम भऽ रहल अछि, तकरा दिस अहाँ ध्यान दऽ कऽ देख रहल छी। आ ओ हमर अगुवाई करताह आ हमरा आगू आगू चलताह, एहिमे सन्देह नहि थिक, आ ओ हमर सदाकालक लेल अगुवाई करैत रहताह। एहि बातक अहाँ एहि पोथीके 35 पदमे देख सकैत छी। 35 पदक जँ अहाँ विशेष रूपमे ध्यान दऽ कऽ देखबै तऽ एहि पदमे बतायल गेल छै कि परमेश्वर हमर अगुवाई करता आ सैद घड़ी वएह हमर आगू आगू चलताह। हम अहाँसँ स्वयं विश्वास योग दासक रूपमे स्थापित कऽ लेब। ओ अपन परमेश्वरक इच्छाक अनुसार करताह आ हुनका लेल अपन निश्चित घरक बनयबाक हेतु अगुवाई करताह आ हमर आगू आगू परमेश्वर चलताह और हम हुनक दास कहायब। एहि तरहक भावना एहि पदमे व्यक्त कयल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ पहिल सामुएलक पोथी तकर दोसर अध्याय तकर 35 पदके। जाहि बातक हम अहाँसँ एखन बतेलहुँ हेँ से ओहि पदक अर्थ अछि। एहि पदमे कथा बतायल गेल छै कि जँ अहाँके अगुवाई पिता परमेश्वर कऽ रहल छथि तऽ एहि तरह अहूँ अपन जिनगीके आगू लऽ जा सकैत छी। प्रथम सामुएलक पोथी तकर 35 पद एहि बातक बताबैत अछि कि की अहाँके अगुवाईमे अहाँ प्रसन्न छी, अर्थात जे अगुवाई प्रभुके दिससँ अहाँ पाबि रहल छी तकरामे अहाँके संतोष अछि। की अहाँ एहि बातक आदर करैत छी? की अहाँ प्रभुक संगतिमे चलैत छी? ई सभटा बात बुझनाइ बड़ जरूरी अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि सभटा बातक बुझबाक लेल पिता परमेश्वर अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि। एहिठाम पिता परमेश्वरक दिससँ जे किछु भऽ रहल अछि ओहि सभटा बातक अहाँ देख कऽ परमेश्वरक अगुवाईमे स्वयंके लऽ जा सकलहुँ हेँ। आजुक सन्दर्भमे पिता परमेश्वर ओहि तरहक कथाके अहाँके लग देखैत छथि जे परमेश्वरक महिमाक लेल बड़ जरूरी अछि। यैह बात आजुक सन्दर्भमे प्रभु अहाँक सेहो देने छथि। जँ अहाँ प्रभुक चिन्हैत छी तऽ ई बात अहूँक लेल भऽ सकैछ आ जँ अहाँ प्रभुक नहि चिन्हैत छी तऽ ई बात अहाँक लेल कहियो नहि हैत। मुदा हन्ना जहन एहि बातक बुझि गेली कि जे किछु हमरा प्रभु देने छथि तकरेसँ हम सन्तुष्ट भेलहुँ हेँ आ तकरेसँ हमर सींग ऊँच भेल अछि, तहन हन्ना प्रभुक लेल कोनो काज करबाक लेल तैयार अछि। तैँ ओ अपन पुतके, जे हुनका बहुत दिनक बाद भेटल रहनि, तकरा ओ प्रभुक सेवकाईमे दऽ देली। किएक तऽ एकटा बड्ड पैघ त्यागक बात अछि। बजनाइ बड्ड आसान थिक मुदा करनाइ बड्ड कठिन थिक। की अहाँ एहि बातक बुझैत छी? तथापि हन्ना एहि बातक देखि कऽ एहि तरहँ प्रभुक महिमाकेँ बुझैत छथि। प्रभु यीशु हमरा सभक कहलनि, की अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी? की अहाँ हुनका अपन मालिक बुझैत छी? एहि तरहक अभिव्यक्ति एहिठाम कयल गेल अछि। प्रभु यीशु मसीहक नाम एहिठाम एहि द्वारा आयल अछि। जहन महायाचक हुनका एहि बातक कहलनि कि हम अहाँसँ बड्ड प्रसन्न छी, अर्थात प्रभु अहाँक मन पूरा करताह, तऽ हन्नाक आँखि हरखित भऽ गेलैक, अर्थात हुनका मुख पर इजोत चमकि गेलैक। मुदा ई चमक कतऽसँ आबि गेल रहैक से तऽ अहाँ खूब आब नीकसँ बुझि सकैत छी, किएक तऽ ई चमक परमेश्वरक दिससँ हुनका मुख पर आयल रहनि। आब आजुक सन्दर्भमे हम इएह कहब, हन्नाक जकाँ हमरो सभक प्रार्थना करबाक आवश्यकता अछि आ ओहि तरहक समर्पणक आवश्यकता अछि। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।